देखियौ। जय मिथिला। हम खेबै नहि तहन बे। जय मिथिला। ऊँचा थारी में इम्हर खुएबो करै छनि आ खाउ ने। अहाँ खाउ। हाथ में नहि लगे दे। आइ वायरल छी अहाँ। घरबैया के बजाउ, नहि तऽ अहाँके खा नहि देल जाय। देखियौ माता, देखियौ भोजनमे जुड़ शीतलमे मिथिलामे देखियौ अहूमे मोहब्बत छै। हे, खाली थारीमे नहि पड़ै। मिथिलामे देखियौ, ई जुड़ शीतल के दिन हमरा माटि नहि लगबऽ दै छै। ई एलै तऽ चोरा के खा लेला। चलू, पता लगबैत लगबैत मालूम चलल कि तऽ खाय के चक्करमे है, खाली थारीमे नहि पड़ै। थारीमे नहि करतै। हाँ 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 एहन काज हम नहि करबै, लेकिन दहिना हाथमे नहि दिहक, नहि तऽ खायमे दिक्कत। देखियौ। नहि, ई सबटा छै बिकू के काज। आँय, की कहलियै? से धोती नाश कऽ देलहुँ हमर। आँय? उठै छी तहन देखै छियै। की धऽ करब? देबौ हम एक दिन थाल तहन नीक हमर दिनमे। दुख आ गेल आइ घर। नीक नीक कहाँ छै? नीक दिनमे धऽ देबो। हँ, से दऽ दिअ ने भैया। हँ। छत पर। कपड़ा जहन पहिर कपड़ी कपड़ा जहन पहिरने रहबो ने, तहन धऽ देबो। ई देखियौ, तरुआ छै रंग बिरंगी। ना बौआ? हाँ, देखियौ, आ खायमे कोनो कंजूसी नहि करै छै। खाय। आ हाथ देखियौ। बड़ा बुड़बक लोक छै। देखियौ, जुड़ शीतल एना होइ छै मिथिलामे। खायो पर लोक कहै छै दुश्मनोके खाय कालमे डिस्टर्ब नहि करी। देख, एहि भैयाके बड़ा गड़बड़ भऽ गेलै। आयौ सुधीर भैया। ई बजै नहि छियै अहाँ। कनै छथिन यौ। कहियै, कनै किया छियै? खायमे दिक्कत भऽ गेल? चलू, चलू। चलू आब, चलू। इएह उद्देश्य मिथिलाके प्यार छै। जय मिथिला।